एक आवश्यक सूचना, ई वीडियो मजाक छै। ई वीडियो देखकर कोई सीरियस नहीं लब, कोई सिंगर, कोई डायरेक्टर अपना दिल दिमाग नहीं लब। वीडियो देखकर मजाक मजाक में मिल जाए, सिर्फ मजाक के लगे वीडियो बनावल गेल छै। और ई वीडियो के हर जगह जगह शेयर कर दियो, चैनल के सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो आ सबके देते रहबे। धन्यवाद। कोरोना भाइरसबाट बच्न बेला बेलामा साबुन पानीले मिची मिची कोरोना देख त की कर रहल है से देख देख, अत्याचार कर रहल है के सनु कुमार दाजू के। अत्ते के टॉयलेट लगल है, उठ के जाए टॉयलेट करे ले, ओकर साथी सब की करे, पकड़ के सुता दे। उठ के जाए, ओकर साथी सब सुता दे। नीक कर रहल है से कहत। सनु कुमार दाजू दू चारि झापड़ लगा दियो ना, अपने मने शांत भऽ जेतै। की पता अहाँके टॉयलेट लगला जाए नहि दै सब टॉयलेट कर। हमरा सबके टॉयलेट लगल रहे तऽ हमरा सबके कोई रोकबे नहि करे, आ सनु कुमार दाजू अहाँ सबके रोके। मार दू चारि झापड़, अपने शांत भऽ जेतै। रुको। तेरा सुगा हूँ। जानू आबो ना, जानू आबो ना, जानू आबो ना। ना। गे गे, तोरा वायरस धनिए हो नहीं तो तू सोनू कुमार भैया के केला बोलबै छी? आँय, केला बोलबै छी? आगे केला तू बजबै छी? तब तोरा वायरस देने एते बड़का नेपाल के सिंगर सोनू कुमार भैया जी, आ ओकर तू बोलबै छी। अगर जे धऽ लेतै तऽ हमरा आरके केना के रहबै कहत? ओकरे गीत सुनि कऽ हम तऽ की से की करै छियै, केना के रहबै कहत? डेटिंग पे आने का नहीं कोई चांस। जय मिथिला, जय मधेश। नमस्कार, गुड मॉर्निंग अपने सबके। सनु कुमार दाजू हमर वीडियो देखै छी तऽ माइंड नहि लेब, आ जते सनु कुमार के फैन सब छियै ने, हर वीडियो देखै छी तऽ प्लीज सीरियस नहि लेब। मजाक के लिए वीडियो बनबै छी, अहूँ सबके हंसाबे खेलाबे के लेल। ई सनु कुमार जे गेलकै कोरोना वायरस के गीत, तऽ वएह के रोस्ट कर जा रहल छी। आ सब पूरा वीडियो के देख देबै और हमर चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब, हर जगह जगह शेयर करब, आ सब हर जगह जगह फैला देबै वीडियो के शेयर कऽ कऽ। और ई वीडियो हम शुरू करऽ जा रहल छी। धन्यवाद। डेटिंग पे आने का नहीं कोई चांस। किया कतौ और बिजी छियै की? किया कतौ और बिजी छियै की? किया कतौ और बिजी छियै की? गे भोसड़ी वाली, कतऽ रहतै आइ काल्हि बिजी? आँय, केना कहै छी तू बिजी बिजी? आँय, कतऽ रहतै बिजी? आँय, देखै नहि छी कोरोना वायरस के बहन कते अथी चलल है, आ तब ओ बिजी रहतै? जा है बड़ा तऽ डंटे डंटे मारे है, तब कहै छी तू बिजी बिजी? आँय, कोना कहमे आबे कोरोना का डर छै, हटिया बाजार बंद, दुनिया शहर छै। नहि एबै तऽ नहि आउ, हम अहाँके कोई नहि छी। Okay, bye bye, tata, see you. गे तोरा जे जे कहै जे हो हटिया बाजार बंद है, तब तो ओकरा केला बजबै छी? हौ सोनू भैया, तू नहि जीह, नहि जीह तऽ नहि जीह। एकरा वायरस देने है ई भोसड़ी वाली के, आ तब तोरा बोलबे हम। हे, एना नहि कहू, हम आबै छी। साचे? हाँ, साचे। राम राम। रामो राम नहि, श्यामो श्याम। देख तऽ कते खुश भऽ गेलै ओ छौरी। ओ जे कहि देलकै आबै छी तऽ कते खुश भऽ गेलै ओ छौरी। कते खुलबुली उठल, खुलबुली कते खुलबुली उठल गा। आँय, कथी ला खुलबुली उठे? जब नाकाबंदी बंद हेतै ने तऽ चलि जेतौ तोरा घर पर आ पूरा खुलबुली शांत कऽ देतौ। की अखन तऽ बर्दाश्त कर। I love you. I love you. हमर जानू, हमर बाबू, हमर सुगा। गे भोसड़ी वाली, ओकरा तू केना कहली I love you? कहता एते दिन से, एते दिन से तोरा पीछा कर जा, तब तू हमरा नहि कहै छी I love you, ओकरा कहै छी? आँय, कनियो ना कथी कहै आब? अहाँके सर्दियो यऽ? हाँ। अहाँके बोखारो अबैया? हाँ। अहाँके छिकनियो लगैया? एह एह एह, कते गलत फहमी में छलियै हम। हम तऽ कहै छलियै भोसड़ी वाली के कोरोना वायरस धने ह, लेकिन की कहिए भैया, धरे नहीं सोनू कुमार दाजू के, अगर जे दूगो पार्टनर ह ने, ओकरा कोरोना वायरस धरे नहीं की। तूने ले टेंशन आ बहुत कुछ। तोरा कहै छियौ नहि जो ओतऽ अगाड़ी, तीन आदमी गाड़ी पर नहि बैठ तऽ नहि बैठ ओतऽ अगाड़ी। जाही मामा उठा रुपया, जाही ओतऽ जाही, नहि तोरा डंटा डंटा डेंगेल को तऽ फेर कहिया तू हमरा। गाड़ी पे लोड है ये तीन जना कौन? पकड़ो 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 इसको पकड़ो। हेलो, कौन? मैं हूँ डॉन। हेलो, कौन? मैं हूँ डॉन। हौ सोनू कुमार भैया जी, अपने के कहलकै यऽ हमर दोस्त जे गाड़ी पुलिस सब लाठी लऽ कऽ ठाढ़ भेल है, तैयो तोरा सब गेल हँ। कते जिद्दी आदमी छै से कहत। आँय, आ बेकार में लाठी खेल से निक लगे है? लाठी खेल तोरा सब आ दिल में दर्द होय है हमरा सबके। आँय, से कहत। कहलकै जे नहि जा ओतऽ, पुलिस सब ठाढ़ भेल, तऽ तीन गोरा गेल हँ बाइक पर। एकटा बाइक पर तीन गोरा तऽ नहि पीटत से कह? हम एबै बेकार में छोड़बै तऽ हमहूँ मारि खायब। उधर हम नहि गेलियै। की देखै छलियै साइड चले कि नहि गेलियै, ओहिके लागि सॉरी। आओर आब की करबह? आब जाकऽ घरमे आराम ताराम कर आ भाभीके के मलहम लगा दैला, बस ठीक भऽ जेतौ। सम्पर्क गर्नुभएको भोसरी वाली तखनो से तोरा देखै छियौ, हम देखै छियौ बड़ ठीक। लेकिन एगो बात तोरा में की हो, तू एतनी टा के जे कस्टूक लगेने छी, एतनी टा के कस्टूक कहता तोरा पैसा छेलो कि नहीं छेलो कि झोली उड़िया गेल छेलो घर में, आ नहीं झोली उड़िया छेल छेलो तो या हम दै छौ तोरा पैसा, देखी छाड़ि देबो सोझे, बुझली ने? आ एतनी टा के कपड़ा ले लगो, बुझली ने? हेलो कौन? हम नहीं बोलबो। हेलो कथी ला? कहलियौ ना नहीं बोलबो। बाबू बोलो ना। ना बाबू प्लीज। हे के बड़ मार खेलिए हमर कसम। गे भोसरी वाली तोरा कनिको लाज शरम नहीं होइ छ हैं? अतः सोनू कुमार दादू अते पिटाई खेलकै पुलिस हाथे, तू ओकरा तो बजाबै छी, एक तो ओकरा दिल पर चोट लगल है, देह में चोट लगल है, ध्या के दुखाए है, आ तू ओकरा बोलाबै छी, कनिको बुद्धि नहीं है हैं? से कहता दू चार दिन दवाई तवाई खा दे, ठीक हो दे, तकर बाद बोलबैत रहे, तऽ खाली अखन तो तू बोलाबै छी कथी ले? तू बचल छी ना, कनि निकलही बड़ा घर में घुसियाल छी से बुझै छी, कनि बहरा निकलही दुए डंडा मारतौ ने अपने शांत भऽ जेबही। हाँ आज तक लगा के न्यूज देखबै। सुना आपने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को, उन्होंने कहा है आज रात 12 बजे से पूरे देश में संपूर्ण लॉकडाउन। बाप रो बा, हम तो कहै छलियै नेपाले में ई वायरस फैलल है, हौ बा अब भी न्यूज जे देखै छियै इंडियो में छा गेलै, इंडियो में। आ ई भोसरी वाली, ई भोसरी वाली केना सोनू भैया के फोन पर फोन, फोन पर फोन करे है, कहता अबे ला कहे। कोना हमें आबे कोरोना का डर छे, गाम घर बंद पूरा दुनिया शहर छे। बाप रो बा, हौ सोनू कुमार भैया जी तोरा हम अते समझलिए तखनी से जे उ भोसरी वाली के कोरोना वायरस धऽ लेने ह, जे नहीं जा तू ओकरा लग ते तू जेला तबाही मचेने छ। अगर तू जेबह नहि तऽ जा, लेकिन नेपाल में एनाइ बंद भऽ जेतऽ, से बात हम तोरा पहिने करै छियौ। तू जब ओकरा लग तऽ बुझै छी तू अथी करबह करबह, तखन तऽ कोरोना वायरस तोरो पटि जेतऽ, तब की करबह हैं? से कहतऽ नेपाल में रहू देतऽ। हाँ जय मिथिला, जय मधेश। नमस्कार, गुड मॉर्निंग। बाकी के वीडियो आबिते रहतै, तब तक यह वीडियो देख के खूब एंजॉय करू। और सोनू कुमार दादू जी हमर वीडियो देखै छियै, हम बुझै छियै हमर वीडियो अहाँ देखैत हेबै, लेकिन हमर वीडियो देखै छी तऽ कृपया माइंड नहि करब, हमरा मुँहसँ हमर दोस्त मुँहसँ जे बेफालतू सब निकलल हैत एहिके लिए माफी चाहै छी। हमरा सब बहुत बचाके वीडियो बनेली सोनू कुमार दादू जी, अहाँके गाली दिअ नहि चाहली ताहिके लेल, आ ककरो गाली हमरा सब नहि दै छी, बिना गालीके वीडियो बनाबै छियै। अगर ककरो अहाँ सबके अगर नीक लागत वीडियो तऽ कमेंटमे जरूर कुछ कहि देबै, कमेंटमे कुछ कहि देबै जे हम देख लेबै। अहाँ सबके सबके कमेंट हम देखै छियै, से अहाँ सबके कमेंट हम देखबे करै छियै। और हमर चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ ज़्यादा से ज़्यादा शेयर करब, पूरा विश्व में फैला दियौ, शेयर कऽ कऽ हर जगह जगह फैला दियौ, एको आदमी बचक नहीं चाही। बस एतबे कह चाहै छी और धन्यवाद। और सोनू कुमार दाजू हमर वीडियो देखै छियै तऽ माइंड नहि केने, हटाउ हटाउ हटाउ, हर जगह जगह फैला देबै जे नंबर 1 पूरा विश्व और में चला देबै। कमेंटो जरूर कराइबे देब करबै। ई हमरा से केला कैमरा रोक देलकै सर तोरा मौसी के एकरा में कनी लेट होए कैमरा। कतौ हमरा सोनू कुमार दाजू के टॉयलेट लगल है, हवा ते के भेज देलकै, हटा देला। देखै छी कि नहि नाका बंडी भऽ रहल है अखन बारा में हम सब बिगड़ गेल। कथी भेलै? बच धनरा के धनरा रहि गेलै। ए हरो तोरी वाला के हटा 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 क्या भोसरी वाली जे डिलीट करा रे भोसरी वाला अहाँ के कहता कथी लागत? अहाँ के कहता कथी लागत? गे भोसरी वाली एटा गप कहता धौ हटा ओकरा। हम नहीं जा, नहीं जा, नहीं जेबे नहीं करो ओकरा। कथी बजे ठेका तब तो पक्का ई तब प्रदीप हटा ओकरा हटा। धौ रुकू ना, पहिले कह देलकै लिए एते वीडियो दे अथी वीडियो कहा जाय धौ। भोसरी वाली के कहै छै फोन हटाउ, नहीं कर, अकेले फोन करै छी एते करीक बात चलि लो। डेटिंग पे आने का नहीं कोई चांस, वीडियो कॉल पे होगा वो अपना रोमांस। डेटिंग पे आने का नहीं कोई चांस, वीडियो कॉल पे होगा वो अपना रोमांस। डेटिंग पे आने का नहीं कोई चांस, वीडियो कॉल पे होगा वो अपना रोमांस। सब क्यों के सादर प्रणाम, हम सन्नू कुमार। जान छे त जहान छे। अगर ककरो भी मामूली से मामूली भी सर्दी खांसी आ बुखार आबैया तो डॉक्टर से चेक कराओ। सुरक्षित रहो कोरोना वायरस से, अपनो बचो दोसरों के बचाओ।